नमस्कार, अहाँ देखै छी Mithila Samachar. Kolkata rape murder case IPC BNS के तहत जो है 63, 64 और 104 के तहत लास्ट डे ऑफ लाइफ उम्र कैद के सजा सुनायल गेलै। की ई सजा काफी छै? कन्विक्ट के जे डेथ पेनल्टी किया, डेथ ऑफ पेनल्टी जकरा कहै छै अंग्रेजीमे, और अंग्रेजीमे जे कहबै रेस ऑफ रियर केस, तऽ किया किया जे छै डेथ ऑफ पेनल्टी एकटा भेटलै? 5 मंथके बाद एलै। 5 करोड़सँ ऊपर जे छै से अहाँके अपना सबके भारतमे केस पेंडिंग छै, लेकिन तकर बादो ई केस जे छै से अपने आपमे एक इतिहास रचैत 5 महीनाके अन्दर जे छै से कन्विक्ट करै छै से फैमिली जस्टिस एविडेंस प्रूव्ड भेटलै। तकर बाद जे छै से अहाँके कोर्ट कहलकै clear of the case, accused Sanjay Roy के कन्विक्ट पायल गेलै 18 तारीखके। आ काल्हि खना जे छै से अहाँके 2:35 पर सियालदह कोर्ट जे छै से ओकरा उम्र कैदके सजा सुनायल गेलै। की उम्र कैदके सजा सही छै? ओहिपर हमसब डिस्प्ले करब एहि वीडियोमे। सङ्गे सङ्गे एहि वीडियो पर हमसब कहब जे छै से एहिसँ पहिनियो आओर एकर बादो महिलाके संविधान महिलाके लेल बहुत काफी सारा अहाँके रियल ऑफ प्रूफ कहि सकै छियै। एगो तूफान जे आयल रहै 6 महीनामे, लेकिन बहुत फास्ट काज भेलै। बहुत फास्टके सङ्गे सङ्गे जे छै से केस जे छै से एते लगेलकै जे छै से अहाँके आज एकरके मामलामे तमाम जे अपडेट भेटल ओहिपर हमसब कनि 2 मिनट बता दै छी जे पूरा कहानी कथा कहानी की भेलै एहि केसमे। आओर एहि केसमे सबसँ पहिने हम बता दी, 6 महीना पहिले 9 अगस्तके अहाँके रातिमे एगो डॉक्टरके रेप होइ छै जे चलि रहल यऽ, संजय राय इएह नाम छै व्यक्तिके, से छै से अहाँके कन्विक्ट पायल जाइ छै। आओर जे छै से अहाँके काफी न्यूज चैनल नेशनल न्यूज मिल जाइ छै। नेशनल न्यूज एहन मिलै छै कि आगिके तरह पूरा देशमे फैल जाइ छै। हमहूँ सब काफी जे छै से वीडियो चलेने रहौँ आओर काफी जे छै से आतिशी भेलै, अति भेलै, अति दुखद भेलै। आओर केना की भेलै ओहिपर हमसब बता दै छी जे कहानी भेलै 9 तारीख 9/8/2024 बॉडीमे जे कहलकै अहाँके स्टार्टिंग फेजमे 3 घंटा तक शरीरके आत्महत्याके कोशिश कहल गेलै पुलिसके द्वारा। तकर बाद संदीप घोषके जे रोल भेटलै, संदीप घोषके जे पोलिटिकल कनेक्शन भेटलै, तमाम हमसब एहिसँ खबर चलेलहुँ। टी एम सी के कहीं ने कहीं ओ जमानावला जे सी पी एम एल कहानी रहै ओ जे छै से कन्विक्टके सपोर्टमे भेलै। बहुत सारा चीज लेदर हो गेलै सी एम के पूरा देश भरिमे I M A से अपने ऑन स्ट्राइक कॉल केलकै। तऽ बारी बारी चीज बतबै छी हमसब कि झलक बतबै छी पिछला 5-6 महीनामे की सब भेलै, 162 दिनमे की सब भेलै। 9-8 तारीखके डॉक्टर कहै छै से रेप मर्डर होइ छै, एक्यूज संजय राय पकड़ल जाइ छै। तकर बाद जे छै से अहाँके जेकर पोस्टमार्टमके यदि बात करबै, जाहि हिसाबे डॉक्टर सबके जे 5-4 महीना 5 महीना तऽ पूरा ऑन the strike रहथिन, हुनकर सबके जे कहानी देखबै तऽ ओहिमे लगातार जे छै से अहाँके किछु ने किछु अहाँके भेटत, जे छै से एहन चीज भेटत जे काफी जे छै से नींद नहि रहै। इंटरनल आओर एक्सटर्नल मिला 16 गो इंटरनल आओर एक्सटर्नल 9 गो अहाँके घाव रहै। ममता बनर्जी खुद रोड पर एलखिन आ ममता बनर्जी खुद छै सी बी I के सामने कहलखिन जे सजा मौत फांसी हेबाक चाही अपने सरकारके खिलाफ, मुख्यमंत्री यदि अहाँ छियै तऽ काफी सारा भेलै। डॉक्टर सब बीजेपी से अपन एकरा काफी भुनेलकै। तऽ बारी बारी हम 15 सबके टर्निंग पॉइंट की भेलै, 15/8 तारीखके 15 तारीखके आर जी करके ग्राउंड फ्लोरमे जखन कैंडल मार्चके थ्रू शान्ति के थ्रू अहाँके जे छै से के खिलाफ जे छै से जे भेल रहै कहानी, ओहिमे जे छै से आरोपीके लोक जे छै से फाँसीके सजाके मांग करैत रहै। रिदम ऑफ नाइट निकाल के 15 तारीख का 8 तारीख का लाखों डॉक्टर रोड पर है ऑल इंडिया में, काफ़ी आग के तरह मैटर फैस गेल, लेकिन कुछ उपद्रव जे छै से ई हड़ताल का ऑन स्ट्राइक करऽ लगलै और एकरा जे छै से अहाँके घुमल। लेकिन सुप्रीम कोर्ट एहिमे सी बी I जे चार्जशीट फाइल केलकै से हम बतायब अहाँके। 17/8 के I M A सेहो स्ट्राइक केलकै। तकर बाद 20/8 तारीखके सुप्रीम कोर्ट एहिमे दखलअंदाजी भेलै आ सीधा सी बी I के मामला चलि गेलै। कोलकाता केसमे जे शुरुआती दौर जे कहै छै, जे शुरुआती राहुल गांधी भेलखिन या फिर जो भी पोलिटिकल नेता रहलखिन, बीजेपी कार्यकर्ता भेलखिन, सब अपन अपन पोलिटिकल रूप देलखिन। लेकिन 20 तारीखके 25/8 के फेर जे छै से बीजेपी स्ट्राइक बजेलकै। सबसँ बड़ा संवेदनशील मामला जे एहिमे भेलै 25/8 के बाद बीजेपी जखन ऑन स्ट्राइक डिस्ट्रिक्ट वाइज बनेलकै, फेर जे छै टीएमसी तऽ कहबे केलहुँ, काफी कुछ कहानी भेलै, पोलिटिकल रूप भेलै। पोलिटिकल इशू संदीप घोषके जे छै तत्काल जे छै से ओहिठिना जे छै से कॉलेजसँ निकालल गेलै। तकर बाद जे छै से अहाँके फेर नेशनल कॉलेजके प्रेसिडेंट बनालकै। फेर जे छै ममता बनर्जीके छी लेदर भेलै। फेर जे छै से अहाँके 3 घंटाके अन्दर फेर ओकरा सस्पेंड कऽ देल गेलै। तकर बाद सीबीआई घुसलै। सीबीआई लगातार संदीप घोषसँ जे छै से पूछताछ करैत रहलै। इम्हर बच्चा सब जे छै से all India medical association support plus डॉक्टरके पूरा एसोसिएशन ऑल इंडियामे टीममे सपोर्ट करऽ लगलै। सङ्गे सङ्गे जे छै से एकसँ एक घटना भेलै आओर लोक काफी आक्रोशित भऽ गेलै। वएह ठाम वएह टाइममे जे छै से अगस्तमे बदलापुरमे सेहो भेल रहै। तऽ लगातार ई केस जे छै से काफी हाई प्रोफाइल भऽ गेलै आओर 164 दिनके बाद जे छै से लड़का संदीप जे आरोपी रहै, तऽ ओकरा आईपीसी 63, 64 आओर 104 के तहत जे छै से लाइफ टाइम उम्र कैदके सजा भेटलै। उम्र कैद ठीक छै, सरकार एहिसँ खुद परेशान छै आओर फैमिली तऽ फैमिली, डॉक्टर एसोसिएशन या ममता बनर्जी खुद जे छै से अगर फाँसीके सजाके मांग करै छै। न्यायपालिका ई कहै छै, कानून ई कहै छै, आ जे भेलै आ जे लगातार जे देशमे भऽ रहल छै, काफी लोक नाखुश छलै। लेकिन 162 दिनके बाद, 164 दिनके बाद सजाए लाइफ टाइमके भेटलै, उम्र कैदके सजा भेटलै। लेकिन ई सजा कम छै की? की ई सजा देलासँ जे मर्दके जे मैनिफेस्टो जे बढ़ि रहल छै, जे कल्चर बढ़ि रहल छै आओर महिलाके प्रति जे छै से एविडेंस जे छै से जे जे बढ़ि रहल छै, की एहिमे किछु ने किछु कमी एतै या नहि एतै? सवाल इहो उठै छै जे आखिर ओहि परिवार जे छै 17 लाखके मुआवजा कहल गेलै, लेकिन ओ परिवारके 17 लाखके मुआवजा जे छै से अहाँके लैसँ मना कऽ देलकै। सुप्रीम कोर्ट कहलकै कोलकाताके गवर्नमेंटके 17 लाख रुपया मुआवजा दियौ, लेकिन छै से परिवार जे छै से मुआवजा लैसँ मना कऽ देलकै। लेकिन तमाम खबरों बाद ई भेलै जे आखिर ई जे रेप भेलै, ई जे निर्दनीय घटना भेलै, 16 गो एक्सटर्नल, 9 गो एक्सटर्नल, 16 गो इंटरनल कटिंग प्लस 150 पैर जे छै 90 डिग्री एंगलपर पैर रहै, तमाम खबर अहाँके चलल। रेप छै कि गैंग रेप छै? फेर डीएनए चेक भेलै, फेर बच्चाके जे छै से अहाँके पोस्टमार्टम भेलै, पोस्टमार्टमके वीडियोग्राफी भेलै, फेर छै सीमेन जहाँ चेक भेलै, फेर अहाँके ब्लूटूथके कनेक्टिंग भेलै, ब्लूटूथमे सीसीटीवी फुटेज एलै सामने, तमाम आरोपी जे छै से। लेकिन रुद्राक्ष कहलकै काल्हिखना आरोपी जे छै से अपन जे आपको कुछ बोलना है तो बोलिए, सीधा कहलकै हम रुद्राक्ष पहनने वाले हैं, यदि हमने गलत नहीं किया होगा, एक आईपीएस जे है से इसमें शामिल है। मुद्दाके पूर्णतः भटकबैके कोशिश भेलै। लेकिन हमर सवाल यऽ एहिठमा अपन न्यायपालिकासँ, इएह केस होइ छै अहाँके बेंगलोरमे, एगो प्रेमी अपन प्रेमिका अपन प्रेमीके मारि दै छै, ओकरा उम्र कैद होइ छै। इएह बंगालमे 5 गो एहन केस छै जाहिठमा जे छै से फाँसीके सजा भेटलै। इएह केरलामे फाँसीके सजा। फेर एहिठमा जे छै संजय राउतके किया उम्र कैदके फाँसीके सजा किया नहि? Rarest of the rare case की होइ छै के तहत जे सुप्रीम कोर्ट सुयालदा कोर्ट कहलकै rarest of the rare case के थ्रू जो है से उनको उम्र कैद दिया जाता है, किया रियरेस्ट ऑफ रियर किया? सवाल बहुत सारा छै। भले कन्विक्ट के जे छै से उम्र कैदके सजा भेट गेलै, लेकिन की एहिसँ देशके आक्रोश शान्त भऽ गेलै? की आब जे छै से रेप नहि हेतै, रोक कदम नहि उठेतै या एनाहिए कानूनी पेचमे लोक फँसतै आ 2 साल, 4 साल, 5 सालके बदलामे 2 महीना, 5 महीना, 6 महीनामे रिजल्ट एतै, लेकिन जे छै से लोक जे छै से एनाहिए करैत रहतै? की ई सही छै? भारत न्यायपालिकाके भले 63 होइ, 64 होइ, 104 के तहतसँ भेलै, उम्र कैदके सजा भेलै, लेकिन एहिसँ की जे मोनोपोली छै, जे हिसाबे पूरा गेम मार्केटिंग भेलै, पोलिटिकल एजेंडा भेलै, बीजेपी वर्सेस टीएमसी भेलै, टीएमसी वर्सेस बीजेपी भेलै, रोड जाम भेलै, काफी सारा डॉक्टर अपन छै 24-24 घंटा, 48-48 घंटा ऑन स्ट्राइक कॉल बतेलखिन, जे हिसाब डॉक्टर सब यूनिटी कहलकै, तऽ सेफ छै केओ कि नहि? जे सवालमे ई उठैए जे एते सारा संविधान अयलाके बाद, एते सारा संविधान अयलाके बाद, एते सारा नियम कानून अयलाके बाद बच्चा एहिठमा सेफ छै कि नहि छै? अहाँ रातिमे असगर ड्यूटी करब, अहाँके बच्चा सेफ यऽ कि नहि यऽ? अहाँ असगर काज कए रहल छी, अहाँके बच्चा सेफ यऽ कि? सवाल ई उठै छै। भले आरजेकरके मामला होइ, काफी उज्ज्वलशील मामला उठलै आरजेकरके, एकसँ एक हमसभ जे विजुअल देखेलहुँ, एकसँ एक जे छै से इंटरव्यू देखेलहुँ, हमहूँ सब देखेलहुँ, कोशिश केलहुँ जे छै से देखैके, जाहि हिसाबे लोकसभ उग्र रूपेण निर्भया कांड दिल्लीके बाद जे छै से लोकसभ जे आगि रूपेण उठलै हँ तऽ ई आरजेकरके मैटर लऽ कऽ मीडियासँ लए कऽ, प्रिंट मीडियासँ लए कऽ तमाम यूट्यूबर सब एकसँ एक विजुअल हमसभ चलेलहुँ, एकसँ एक दर्द देखेलहुँ जे आखिर केना भेलै, की भेलै, रेप छै कि गैंग रेप छै। लेकिन बाय मिस्टेक फ्लूटके बात रहै, लेकिन 5 ग्राम मिले ग्राम फ्लूट रहै, ओ गैंग रेप नहि रहै, रेप रहै। लेकिन एहनो एगो आदमी कऽ सकैए, एहन एगो संदिग्ध कऽ सकैए, ई तऽ सोचसँ परे छै। एहन घटिया काज आ एहन निर्भीकता एहन कऽ सकै, काफी लोक आक्रोशित रहै। लेकिन चलू, नहि फाँसीके सजा तऽ उम्र कैदके सजा तऽ भेटलै। लेकिन ई उम्र कैदके सजासँ की ई देश शान्त भऽ जेतै? ई एहन एहन जालिम आ एहन एहन मर्दके नामपर कलङ्क रखैतवला व्यक्ति सब जे छै से एहन एहन घटनाक्रम करै छै, ई से काफी जे छै से काज छै। भले सरकार नाखुश छै, परिवार नाखुश छै, मुआवजा जे छै 17 लाख रुपया सियालदह कोर्ट कहलकै, लेकिन माता पिता लैसँ मना कऽ देलकै। मुआवजा नहि लेनाइ सरकार करलकै। लेकिन सवाल ई छै कि एहन एहन न्यायपालिका पर सवाल ई छै कि आखिर फाँसी किया नहि, किया rarest of the rare case कऽ देलकै, उम्र कैदके सजा भेट गेलै। जे हिसाबे जन आक्रोश छै डॉक्टरोके प्रति आ प्लस डॉक्टरके यूनिटीके प्रति, आओर जे हिसाबे लगातार 9 अगस्तसँ लए कऽ 15 अगस्तके फेर शीशा फोड़, फेर 17 अगस्तके फेर डॉक्टरके एम स्टॉक, 20 तारीखके फेर सुप्रीम कोर्ट वाला सी बी I के मांग देनाइ। लेकिन किछु ने किछु कोलकाता पुलिस पर जे केस रहै, कोलकाता पुलिस सुपरिटेंडेंटके जे बदलल गेलै, ममता बनर्जी जे अपन काज केलकै, ममता बनर्जी अपन दोस्तके हटबैके लेल रोड पर एलै, तऽ काफी सारा एहिमे टी एम सी के बदनामी भेलै। लेकिन किछु ने किछु पक्ष रखैके लेल, अपन बचबैके लेल, अपन जे भी डॉक्टरके मांग रहै, 3-3 राउंड, 4-4 राउंड मीटिंग केलकै आओर लगातार जे छै से मीटिंगके थ्रू डॉक्टर्सके हड़ताल तोड़ेलकै। लेकिन जाइत जाइत सवाल इएह छोड़ि जाइ छै कि फाँसी या उम्र कैदमे किया नहि डिफरेंस, लोक फाँसी किया नहि देलकै, किया उम्र कैदमे बदलि गेलै? अहूँ सब गोटाके यदि वीडियो नीक लागल तऽ लाइक, कमेंट, शेयर जरूर करब। आओर एनी अहाँके हमर सबके ई एपिसोड रहै आज करवला मैटर पर रहै। लाइव तऽ देखने रहौँ हमसब, लेकिन विस्तार रूपमे नहि बतेने रहौँ। आओर काफी वीडियो हमसब बनेने रहौँ, कहने रहौँ अहाँके जे हिसाब जे फैसला आयल रहै शनिके, ओहोमे हमसब कहने रहौँ। आ फेर आइ जे छै से हमरा सबके काफी सारा न्यूज रहै अमेरिकोसँ लए कऽ देश, लेकिन हमरा सबके फर्स्ट रहै जे ई पूर्णतः फाँसी छै कि उम्र कैद छै। अहाँ सबके ई फैसला केहन लागल, उम्र कैदके सजा कि फाँसी हेबाक चाही छै? धन्यवाद सब गोटाके, फेर भेटै छै किछु आओर खबर। जय मिथिला, जय बिहार, धन्यवाद।